कनिया देखो न की भए गेलै, फक फक दाँती लागै छै हो। फक फक दाँती? हट बड़का इग्नोती, देखा दे हमरा। आय तोरी के एकरा भूत धरने छौ रे। जो जो जकीरा ओझा लंग वही एकरा भूत उतारतौ। ओम मिलिंग गिलिंग चामुंडे स्वाहा हे फट हे। हाय हो ओझा बाबा, देखो न हमर कनिया की भए गेलै हो, जल्दी ठीक करो। हे गए आत्मा है ना, नहीं तो लोग के सता, नहीं तो तोरा हमें करी देबो खात्मा। हे फट। आय ओझा हटी जो हमरा आगू सँ, ते बहुत बड़ा गलती करला छौ, एकरा लायक जइबो हम अपना साथ। हे दुष्ट आत्मा, जय माँ काली खप्पर वाली, हे तेरा बचन न जाए खाली। चला मसाला खाली खाली बम की शाली, मारे भूत बजावे ता कोई काली माता खप्पर वाली की। जइबो ने हम ओझा दे है एकर छोड़ के, मन तर के गरम देखै है केकरो और के। जइबो ने हम ओझा दे है एकर छोड़ के, मन तर के गरम देखै है केकरो और के। आय तोरा छाइन देबो झोटा तोरो बान्ह देबो, पूरा तोरो मन करबो बोतल में हम बन करबो। जइबो ने हम ओझा दे है एकर छोड़ के, मन तर के गरम देखै है केकरो और के। जइबो ने हम ओझा दे है एकर छोड़ के, मन तर के गरम देखै है केकरो और के। आय तोरा छाइन देबो झोटा तोहर बान्ह देबो, तोरा पूरा मोहन करबो बोतल में हम बन करबो। हाय कामरू कमख्या, आय मसान हम तोरा मनलियो, चुरकुट पहाड़ पर खून चढ़लियो। आय मसान तोरा मनलियो, चुरकुट पहाड़ पर खून चढ़लियो। आय एगो कार्य खातिर तोरा मसान हम बनलियो। अइलो छी जहाँ से तू चल जो वहीं, नहीं तो तोरा पकड़ के हम गाड़ देबो कहीं। गेलो रहो मौहा गाछी धर लेलियो रे, फिरल को वहाँ झाड़ा हम पकड़ लेलियो रे। आय तोरा छाइन देबो झोटा तोहर बान्ह देबो, पूरा तोरो मन करबो बोतल में हम बन करबो। जइबो ने हम ओझा दे है एकर छोड़ के, मन कर के गरम देखै है केकरो और के। जइबो ने हम ओझा दे है एकर छोड़ के, मन कर के गरम देखै है केकरो और के। आय तोरा छाइन देबो झोटा तोहर बान्ह देबो, पूरा तोरो मन करबो बोतल में हम बन करबो। नाम गोरी में खूब कमेलिए, अदजल मुर्दा के हम खेलिए। नाम गोरी में खूब कमेलिए, अदजल मुर्दा के हम खेलिए। मनुष्य के खोपड़ी में खीर बनाई के हम पी पेलिए। छियै ओझा सीध एकर देह नहीं मरोर, कर लेबो बांस में तू एकर आगे छोड़। छोड़ दहो ओझा बाबा हम चली जेबो, फेर कहियो घुरी के नहीं एकर पे अइबो। कर देबो खत्म आगे सुन भटकल आत्मा, काय पूरा मन करबो बोतल में हम दान करबो। हे रे बुड़बक, एकरा पूछिए कहाँ गेलो रहो। ये महुआ गाछी तर गेलो और वहीं से एकरा वो आत्मा पीछा कर लको। अब आत्मा के कैद करी लिए, पूछ एकरा की हाल छौ, पूछ। हे हे सुकरुक माँ, अब ठीक छो ने? मन शांत लागै ने छौ? हाँ सुकरुक पप्पा, अब मन हल्का लागै छै। आहा केहन ओझा बाबा कृपा, जय हो। जा एक बार गोरा लागल बाबा। प्रणाम बाबा। हे खुश रह बालिका, लेकिन वही गाछ तर दोबारा नहीं जाइए।